ठीक है, ठीक है, देबै हुनके वोट। ककरा? जनसुराज के देबै। देश बदलतै, बढ़िया काम करतै तऽ देबै। की सब बुझलियै? प्रशांत किशोर के जानै छियै? देखियौ, अभी हम सब नहि जानै छियै, लेकिन सब कोइ देतै तऽ हमहूँ देबै। जे देश बढ़िया से चलतै तकरे ने देबै। जे ओ वृद्धा पेंशन देथिन 2000, बिल्टू सहनी जी रोजगार देथिन, बाल बच्चा के भरेथिन। बाल बच्चा मूर्ख जकर छै गरीब के, ओ पढ़तै लिखतै, आगू बढ़तै, अपना भारत के आगू बढ़ेबै। आन ठाम जे दै छियै। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, देबै हुनके वोट। ककरा? जनसुराज के कथी लए? देबै। देश बदलतै, बढ़िया काम करतै तऽ देबै। की सब बुझलियै? प्रशांत किशोर के जानै छियै? देखियौ, अभी हम सब नहि जानै छियै, लेकिन सब कोइ देतै तऽ हमहूँ देबै। जे देश बढ़िया से चलतै तकरे ने देबै। अहाँ सबके कोन कोन काम भेल है? काम तऽ कथी बहुत, कथी के दिक्कत है? काम बहुत भेलैया, लेकिन नौकरी लड़का सबके पढ़ि लिख लेलकैया, नौकरी नहि होइ है। हमरा देखै छियै बहुत पढ़ल पढ़ल बौआ है, नौकरी चाकरी कहाँ होइ है। आ दोसर बात कि कहै छथिन कि जे रोजी जे मिलतै तऽ पेपर मिल, चीनी मिल सब बंद है, आ ओ सब जे खोला देतै तब ने गरीब दुखिया सबको ओहिमे काम मिलतै। गलती कहै छी? आँय, ई सब कहाँ करै है? कोइ नेता नहि करै है। बिल्टू सहनी के जानै छियै? आँय? बिल्टू सहनी के जानै छियै? हँ, सुनै छियै, जानै छियै। जानै छियै। हाँ। कथी छलैया? की सब बुझलियै? हाँ। तऽ की सब बुझलियै? हम नहि बुझलियै, हम नहि कुछो बुझलियै। वोट देबै? वोट दै छियै? हाँ, वोट। ककरा दै छियै? केकरा देबै? जखनी एतै तखनी ने। काम अखनी सब अहाँके गाम में कोन सब काम भेल है? हम सब नहि निकलै छी कतहु, नहि बुझै छी। दिक्कत अछि कि नहि अहाँ सबके सड़क के, नाला? हाँ, सब चीज के दिक्कत है। तऽ दिक्कत छै तऽ की करबै? की करबै? तऽ हम ठीक करबै, हिनका दऽ देबै। हिनका जानै छियै? हिनका सबके? हाँ। हिनका सबके चिन्है छियनि? हाँ, चिन्है सब छी। एखन मार्च मीटिंग करै छै, चिन्है छियनि? हाँ, चिन्है छी। के छथिन? महाबती आर है, रुक न हे, महाबती आर है कतहु। तो देखिए, एक मिनट, की देखलियै, की सब बुझलियै तऽ? अभी किछु नहि बता। किछु नहि। सबके अपन अपन समय होइ छै, तऽ सब कहै छथिन। सब अपना काम ला निकल जाइ छै। सबके सब अपना काम ला छथिन। कथी कथी के दिक्कत छै हमरा? सड़क, नाला, पानि सब? सब हमर सरकार दै छै। हाँ। बुझलियै तऽ की कार्यक्रम रहै? हमरा नहि होइया कहल। की कार्यक्रम छलियै तऽ, की सब? अच्छा। देखिए, बड़ी संख्या में लोग आ रहे हैं। तो कथी बुझलियै? की सब रहै प्रोग्राम? हाँ। की सब प्रोग्राम रहै? अथी के प्रोग्राम थे, हम तऽ की सब बुझै छियै। हाँ, ओहे महिला सबके। की बुझलियै, की बुझलियै? हाँ। प्रशांत किशोर के चिन्है छियै? हाँ। हिनका? अब हम तऽ नहि चिन्हबै के सब। सहनी के, बिल्टू सहनी के। बिल्टू सहनी के की? चलिए, ओकरे अथी। वोट दै ला कहले था। हाँ। तो देखिए, बड़ी संख्या में भाषण सुनने के बाद, कार्यक्रम सुनने के बाद जब महिलाएं बाहर आती हैं तो हम उनसे पूछते हैं कि आखिर क्या यहाँ जो कार्यक्रम था बिल्टू सहनी के पक्ष में, यहाँ सैकड़ों लोग जमा थे, की की सुनलियै, की सब कार्यक्रम है? सब कुछ ठीके छै। सुनलियै जे होतै, मालूम है जे होतै, जहिया वोट गिरतै तहिया ने। मगर हमरा सबके अभी तक जल नल नहि लगल है। पानी बगैर एतऽ से ढो के ओतऽ लऽ जाइ छी। सड़क नाला सब बनल अछि ने? कुछो नहि हमरा एहि कतऽ कतऽ कुछ नहि यऽ। हमरा सबके वार्ड नंबर छै अमित कुमार, 7 वार्ड में छी। मगर हमरा सबके 4 घर में नहि नल मिलल है, नहि जल मिलल है, कुछ मिलबे नहि करैया। किछो नहि भेल? कुछ नहि। सब एहना नेता आबि के चलि जाइए कहि कऽ। अरे, हमरा सबके कहाँ पानी हियाँ से भरि के लऽ जाइ छियै। देखियौ ने, ड्राम हुआ कल बंद भऽ गेलै। की कहल? के बंद भऽ गेल है का? अच्छा, जन सुराज के बुझै छियै? जन सुराज? हाँ, बुझलियै। की भेलै जन सुराज? अभियो। वोट लिए के रहते तऽ जनता के गोर पकड़ेते, आ वोट लेल भऽ जेतै तऽ कोई नहि रहतै, कोई नहि पूछै छै। वोट लिए के छै तऽ नाश्ता बाँटै छै, आ वोट लेल भऽ जेतै तऽ कहतै तू के हम के। वोट जे भऽ जेतै तऽ गरीबा के के पूछै? काम निकलला के बाद पूछै नहि, कोई नहि पूछै छै। हमरा सबके कोई पूछबे नहि करैया। हमरा सबके नहि नल मिलल है, नहि जल मिलल है, कथी मिलल? 4-7 वार्ड में कुछ नहीं मिलल है। नीतीश कुमार निक लागे छथि कि तेजस्वी निक लागे छथि कि प्रशांत किशोर कि मोदी जी के? हमरा सबके विधायक छै संजय सरावगी, तऽ ओ नीतीश कुमार तऽ हुआं से भेजते, हियाँ नहीं देते तऽ संजय सरावगी के हाथ में नहीं काम छै कि नीतीश कुमार के हाथ में है? वो तऽ हुआं से भेजबे करते, कुत्ता सब ऊपरे से लोक लै है। संजय सरावगी आबैया जे कुत्ता सब ऊपरे से लोक लै है। संजय सरावगी आबैया देखेला। संजय सरावगी के 3 बेर कहलियै, मान नहीं हमरा सबके बात सुनलकै। पानि के लेल? हाँ, नल जल के लेल नहीं। हमरा सबके इंदिरा आवास मिले है, कुछ नहीं मिले छै। इंदिरा आवास कुछ नहीं। नाम लिख के नहीं लऽ गेल? नहीं लऽ गेल छै, ओहो कहाँ जेतै कोई ठीक नहीं है। 1100 रुपया भेटतै वृद्धा पेंशन सबके, ठीक लागल कि नहीं? हाँ, जकरा सबके मिलते ठीके छै। घर में ककरो मिलैया कि नहीं? हमरा घर में नहीं मिले, हमरा घर में वृद्ध नहीं है। तो देखिए बहुत से लोग हैं कि सब सुना दिए। हमको समझ में नहीं आता है, हम नहीं जानते कुछ नहीं। देखिए यहाँ बड़ी संख्या में लोग हैं, और जब बता दें जब ये महिला आती है तब तो बड़ी संख्या में देखिए की सब उठा लिए। क्या हम नहीं बोले छी। देखिए बहुत से लोगों को गांव में लोगों को नहीं हो पाता है कि आखिर कार्यक्रम क्या है। और हम आपको बता दें स्वराज के कार्यक्रम में थी सारी महिलाएं बैठी हुई हैं, और ये तमाम महिलाओं को लगता है कि इस बार का जो जन स्वराज है वो निश्चित तौर पर इस बार सरकार में, लेकिन बहुत लोगों को अभी समझने की जरूरत है। माँ जी की सब बुझलिए? बुझलिए, सब कुछ बुझलिए। बुझ गेलिए? कैला बैठल बुझलिए? शोर से पोर तक बुझलिए। प्रशांत किशोर के छथिन चिन्हलिए? हाँ चिन्हलिए, चिन्है हम सब। चिन्है छियै प्रशांत किशोर के? वाह। आ बिल्टू सहनी के चिन्है छियै? हुनका तऽ चिन्है छियै, हुनका नहि खाली चिन्है छियै। अच्छा, एहि बार की करबै? एहि बार कहै छथिन जे सरकार बनतै तऽ की करबै? एहि बार हिनका सबके वोट देबै कहै छथि, बच्चा के लेल वोट देला मांगे छै। देतै नहि तऽ देतै? हाँ। अच्छा, अहाँ सबके की की दिक्कत है तऽ सारा मोहन जंगल भेटैया, पानि भेटैया? पानी भेटैया, सब चीज के तऽ दिक्कते है। सब ठीक है? हाँ। वृद्धावस्था भेटैया ना? वृद्धावस्था नहीं भेटल ना। अब तऽ 1100 रुपया भेट परसुए अपडेट करा के खाता के लिए नहीं आले। आब 1100 रुपया भेटल तऽ नीक लागैया? मिले गरीब आदमी के गुजर के देता है, कोई नहीं दिए वाला है गरीब दुखिया के। ऊपरे खा ले तो ले वाला के देते। देखिए देखिए यहाँ पर बड़ी संख्या। हाँ। ऊपरे से खा ले, ऊपर से कत्ता से खेते, ऊपर से कहीं खाए छे, नीचे से नहीं खाए छे सब। तो वही बात है, नहीं तो हमरा आर के गरीब दुखिया के दिए वाला है? कोई दिए वाला है? और सबके भेटे छे ना पैसा? हाँ भेटे है। तो देखिए हम बता दें हमारे साथ और भी कई महिलाएं हैं जो इस बार जन स्वराज को की सब बुझलिए प्रोग्राम देखलिए? हम अखन अयबे केलहुँ हन। अखन एलियै? अच्छा, ई चिन्है छियै प्रशांत किशोर के नाम सुनलियै? बिल्टू सहनी। बिल्टू सहनी के आ प्रशांत किशोर के? नहि नहि हम नहि सुनलियै। कहै छथिन जे बिल्टू सहनी हम काम करब क्षेत्र में, तऽ की लगै छै वोट देबै हुनका कि संजय? हाँ, जे काम करथिन तऽ ओ हेबे करथिन। जे काम करथिन हुनका? हाँ। हिनका जानै छियै? बिल्टू सहनी के जानै छियै? हाँ जानै छियै। की भऽ गेलै सब किछु? हाँ सब सुनि लेलियै सब बात? सुनि लेलियै। की सब सुनलियै? सुनलियै तऽ जे ओ वृद्धा पेंशन देथिन 2000, बिल्टू सहनी जी रोजगार देथिन बाल बच्चा के, भागि गेलै। बाल बच्चा पढ़ाइ करेथिन, बाल बच्चा मूर्ख जकर छै गरीब के, ओ पढ़तै लिखतै आगू बढ़तै, अपना भारत के आगू बढ़ेबै। आन ठाम जे दै छियै पाइ कौड़ी से। प्रशांत किशोर के चिन्है छियै? चिन्है छियनि, फोटो देखै छियनि, चिन्है। फोटो देखै चिन्है छियै? हाँ, तऽ नाम आ बिल्टू सहनी के सुनलियै, बेगे पर देबै वोट, और की करबै? आ बिल्टू सहनी के केना चिन्है? चिन्है छियनि, कबीर चौक के छथिन तऽ केना नहि चिन्हबै? एहिठाम ग्रामीण छै तऽ चिन्हबै नहि? अच्छा, तऽ ग्रामीण के हिसाब से देबै। तऽ किया नहि देबै? तो देखिए यहाँ पर और बता दें बहुत महिलाएं हैं, और हम सबसे बड़ी बात कि ये बहुत महत्वपूर्ण है कि प्रोग्राम सब सुन लेलिए? हाँ। की सब सुन बुझलिए? बुझलिए सुनै छियै सब बात। की सब सुनलिए? सुनलिए भाषण चढ़बै आ हियाँ मिलै 400 रुपैआ। आब तऽ 1100 रुपया भेट जायत। मिले है? हाँ। अच्छा, खेत तऽ बिल्टू सहनी जी के चिन्है छियै? हाँ, हम चिन्है छियै। चिन्है छै, बियाने छथिन, बीच में बियाने छथिन चश्मा वाला। बिल्टू सहनी की कर रहल छी? अभी आइली हम बकरी लऽ के, नहि सुनली भाषण। अच्छा, नहि सुनलियै? ना, अभी तऽ आबिते से बकरी के नाश्तो नहि देलक। नाश्तो नहि। हमरा आर के वृद्धो पेंशन नहि भेटै है। इतना पैसा किया नहि भेटै है? तऽ बूढ़ बूढ़ की कहै कल पहले भेटै छलै 400 रुपया। ना, कुछो नहीं। अब 1100 भेटो? कुछो नहीं भेटै यार। भेटै है 1100 भेटै। अहाँके केना भेट जाइए? हम सब हमरा आरके भेटै है। वृद्धावस्था पेंशन भेटै अहाँके? भेटै है। सुमाती में भेटैया नहीं भेटैया हमरा आरके। बिल्टू सहनी के चिन्है छियनि? नहीं, हम नहीं चिन्है छियै। हमर दामाद है तऽ हम चिन्हबै नहि। तऽ हुनका की प्रोग्राम छलै, की सब बुझलियै? हुनका एते अभी बहुत ओकरा सहायता दै है। हाँ, भाग्यशाली बहुत है, बहुत लोग ममता दै है। ममता जितथिन ना तऽ कहिया शिक्षा पर ध्यान देला, शिक्षा पर ध्यान देला, शिक्षा पर ध्यान देला। शिक्षा सरकारी स्कूल में मैडम सब की करे है? बैठल रहे मोबाइल देखबै, लिपस्टिक देखबै है स्कूल में। हाँ, पढ़ाई पर कोई ध्यान नहीं दे रहा है। अच्छा, कोई पढ़ाई पर ध्यान नहीं। अहाँके बुझाइया जे बिल्टू सहनी जितता तऽ बच्चा सबके पढ़ाई हेतै? हाँ, हुनका जितेबै, कहियो शिक्षा पर ध्यान देथिन। अच्छा, बुझलियै? प्रशांत किशोर के चिन्है छियै? प्रशांत किशोर नहीं चिन्है छियै, बिल्टू सहनी के चिन्है। बिल्टू सहनी के चिन्है? हाँ। तो देखिए बहुत सी महिलाएं हैं जो जो बोला है बहुत वो अच्छा बोला है, अच्छा काम करे, सब गोटा वोट देगा। हाँ, सुने हैं, बहुत अच्छा बोला है। समझ गए सब बात? बहुत समझे हैं। अच्छा, क्या प्रशांत किशोर क्या समझे? अच्छा है, सब जनता के लिए जो करता है। चीज के लिए, किस चीज के लिए? सब चीज के लिए साधन किया है, स्कूल के लिए और जो मतलब विदेश बाहर बिहार से जो बाहर जाता है काम कर। इस बार वोट किसके लिए? बिल्टू सहनी जी को देंगे। तो चलिए हम बता दें, देखिए बहुत से लोग हैं और देखिए क्या सब समझे कार्यक्रम में, क्या समझे कार्यक्रम बहुत, क्या क्या समझे कार्यक्रम को? तो बता दें, देखिए बहुत से लोग बोलना भी नहीं। देखिए इधर देखिए बड़ी संख्या में लोग हैं और बता दें प्रशांत किशोर और बिल्टू सहनी, बिल्टू सहनी के बारे में लोग कह रहे हैं कि हम जानते हैं, यहाँ पर पहचानते हैं उन्हें और उन्हें। वोट चेबै हम आ बिल्टू सहनी छै। हाँ हाँ, हम यहाँ चेबै। कल जीत जाए ना तो कुछ हमरा के करतै, गरीब आदमी छियै हम। तो देखिए आपको हम बता दें कि बड़ी संख्या में लोग हैं और सभी एक बार ये तैयारी में है कि इस बार बच्चों पर वोट देने के लिए। प्रशांत देखे हमें दिखाइए इधर, प्रशांत किशोर कहते हैं कि बच्चों के लिए इस बार वोट दीजिए, बच्चों को वोट देना है, बच्चों के जिताने के लिए, बच्चों की पढ़ाई के लिए, रोजगार के लिए प्रशांत किशोर वोट मांग रहे हैं। बिल्टू सहनी को लोग यहाँ पहचानते हैं, कह रहे हैं कि बिल्टू सहनी जब यहाँ से चुनाव जीतेंगे तो बच्चों की शिक्षा के लिए, रोजगार के लिए मदद करेंगे। इसीलिए बिल्टू सहनी इस बार चुनाव मैदान में है दरभंगा शहरी विधानसभा से और अभी से ही उन्होंने बिगुल फूंक दिया है।